दर्शकवृंद नमस्कार, हम अमित ठाकुर अपन विशेष में अहाँ सबके स्वागत करै छी। अपन विशेष में आइ विशेष परिस्थिति में हम सब बातचीत कर आबि रहल छी। जनकपुर धाम उपमहानगरपालिका स्थित जनकपुर धाम विमानस्थल में घटना भेलै। 27 गते के घटना छै, आइ 29 गते छै। विमानस्थल में सरलाही क्षेत्र नंबर 1 से राजपा नेपाल के तरफ से प्रतिनिधि सभा सांसद प्रमोद शाह जी पर आरोप लगलै जे विमानस्थल में ओ तोड़फोड़ केला। प्रमोद शाह जी अपन बचाव में ई बदला जे एगो बीमार व्यक्ति के इंतजार करऽ पड़लै 2 घंटा, ओहिके साथ साथे आरो व्यक्ति के इंतजार करऽ पड़लै, प्लेन विलम्ब भऽ रहल छै, विमानस्थल किछु एहिमे जिम्मेवारी नहि लऽ रहल छै। ओहिके लऽ कऽ हुनका अरेस्ट सेहो कयल गेल छै। काल्हि अरेस्ट भेलै। काल्हिए साँझसँ राजपा के तरफसँ विरोध प्रदर्शन सब भऽ रहल छै जे आइ तक यथावत रहल छै। हमसब जखन रिकॉर्डिंग कऽ रहल छी तखन सेहो विरोध प्रदर्शन भऽ रहल छै आ आइ के दिनमे सेहो विरोधके कार्यक्रम जारी रहले छै। चर्चा आगाँ बढ़ायब, लेकिन सबसँ पहिले ई समग्र घटनाक्रम ओहि दिनके घटनासँ लऽ कऽ एखन तकके की की स्थिति छै ओहिके दर्शबैत एगो छोट छी वीडियो क्लिप रहल छै। ओ चललाके बाद बातचीतके सिलसिला आगाँ बढ़बे करतै। एखन के लेल वीडियो क्लिप। अभी अपलोड हुआ है, अपलोड हुआ फालतू में न पड़ू, फालतू में न पड़ू। भोलि पर्सि भाइ त अहाँके कहै छी पैसेंजर के आइन पे बिना तू करा कर अपने बैठू न। देखियो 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 अहाँ सबके रहू जा दियौ कतऽ जेतै। प्लेन में हम हरकत करबै, अहाँके व्यवहार रे। चाँडै चाँडै भन्दा चाँडै रिहाई होस्। भएन भने यो आन्दोलन विगतको आन्दोलन भक्तैबाट सुरु भएको थियो, फेरि आन्दोलन भक्तैबाट सुरु हुन्छ। गुंडागर्दी बंद कर, प्रशासन गुंडागर्दी बंद कर। ई वीडियो क्लिप अहाँ सबके समग्र घटनाक्रम लगभग लगभग समझा देने हैत। आब आइ के मुद्दा पर अबै छी। आइ हमरा सबके साथ में बातचीत करऽ के लेल छथि प्रदेश नंबर 2 राजपा के प्रमुख सचेतक परमेश्वर शाह जी। हम सब विमानस्थल के तरफ से सेहो प्रतिनिधि बजाबऽ के प्रयास केलहुँ, 3-4 गोटे से बातचीत केलहुँ। विमानस्थल के जे प्रमुख छथि संतोष ढकाल जी, तहिना बुद्ध एयर के एतुका प्रमुख जे छथि विजय सिंह जी, दुनू गोटे किछु कारणवश नहि आबऽ चाहलनि। खैर एखन हमरा सबके साथ में परमेश्वर शाह जी छथि, हुनका संगे बातचीत करै छी। परमेश्वर जी बहुत बहुत स्वागत अछि अहाँके। धन्यवाद अमित जी। शुरुआत एहि प्रश्नसँ जे सौंसे देश भरि उठि रहल छै, जनप्रतिनिधि सांसद जेहन जिम्मेवार पद में व्यक्ति के की आबि पड़लै जे तोड़े फोड़ करऽ पड़लै अपन विरोध जनाबऽ के लेल या जनते के बात उठाबऽ के लेल? जनप्रतिनिधि तोड़फोड़ नहि करै, जनप्रतिनिधि जनता के आवाज नहि उठाबै, जनप्रतिनिधि जनता के लेल नहि बोलै, हमरा बुझाइ ई कतै कोनो या कोनो कानून में नहि लिखल छै। हाँ, रहि गेलै जहाँ तक बात तोड़फोड़सँ बेसी एकरा एहिपर स्ट्रेस देने छै, बेसी जोर देने छै। अपने अमित जी नागरिक उड्डयन कार्यालय जनकपुर धाम में गेल हैब अथवा हमर पत्रकार साथी सब गेल हेथिन, ओहि केहन किस्मके घटना घटल छै ओ प्रत्यक्षदर्शी के रूप में या अहाँके क्लिप सब में या अहाँके मतलब वीडियो सब में रिकॉर्ड हेतै, ओहि रिकॉर्ड के देखल जाय। और अखन जे माननीय सांसद जी पर जे मुद्दा लगायल गेल छै ओहि मुद्दा के और ओहि घटना के कंपैरिजन कयल जाय, तुलना कयल जाय कि वास्तव में अखन जे मुद्दा लागल छै ओहि घटना से कते हद तक मिलऽवला मतलब ई मुद्दा छै। त तऽ एक प्रकारसँ लोक कहै छै कि सांसद भऽ कऽ तोड़फोड़ नहि करबाक चाही। निश्चित रूपमे सांसद भऽ कऽ तोड़फोड़ तऽ नहि करबाक चाही, लेकिन सांसदके एहन कोन अवस्था अयलै, एहन कोन पोजिशन अयलै जे बाध्य भऽ गेलखिन कि मानि लिअ आक्रोश व्यक्त करऽके लेल। अपनेके पता अछि बुद्ध एयर आइ के बात नहि छै, सब दिन के बात छै। जनकपुर धाम एयरपोर्ट लिस्ट प्रायोरिटी में छै, यानी पूरा देश भरि में सब जगह प्लेन उड़ि जेतै तकर बादे जनकपुर में प्लेन आबै छै। हमरा सबके कहनाम है कि जनतासँ अहाँ पैसा लै छियै तऽ ओहि अनुसारके सुविधो दिअ पड़लै ने। सुविधा दिअमे अहाँ कंजूसाइ करबै, जे प्लेन 10 बजे रहै छै ओकरा 4 बजे उड़ेबै, 3 बजे उड़ेबै, 5 बजे उड़ेबै, कहियो काल कैंसिल कऽ देबै। तऽ जनताके सुसूचित होइके अधिकार सेहो छै, आओर जनताके यदि ओहि प्रकारके पीड़ा देबै, ओहि प्रकारके दुख देबै तऽ क्षतिपूर्ति भी दिएबके ई मतलब एयरलाइंसके व्यवस्थापन होबक चाही, जे बार बार बुद्ध एयरके हमसब कहैत गेलियै। तऽ हमसब शालीन ढङ्गसँ मानि लिअ सही तरीकासँ या एकटा बौद्धिक हिसाबसँ कहलियै तऽ ओहि बातके सुनऽके लेल तैयार नहि भेलखिन। जहाँ तक माननीय सांसद जी ओहि दिन 27 गते जे घटना छै, ओहि घटनामे नेपाली कांग्रेस एकटा बहुत पुरान नेता दिलीप सहगल जी जे किडनीके पेशेंट छलखिन, जे 11 बजे ओ प्लेन रहै, 1:30 बजे तक प्लेन नहि आयल, बेचाराके हालत खराब रहै, ओकरा 2 बजे अपॉइंटमेंट रहै अहाँके डॉक्टर जोरे। तहिना अन्य पैसेंजर सबके साथ उहे हाल रहै, जकरा समय पर पुगऽके रहै, केकरो मुद्दा मामला रहै छै, केकरो मानि इमरजेंसी रहै छै। तहिना माननीय सांसद जीके 1 बजे जे समितिके ओ सदस्य छथिन ओहिके बैठक रहै, तऽ मानि लिअ ओहि जगह पर यदि एज ए पत्रकार अहीं ओहि रहितियै या अन्य कोनो व्यक्ति रहितियै, चाहे एहि देशके शासके वर्ग, जब हुनका सबके लेट होइ छै तऽ प्लेनके ओ अहाँके वेट करबबै छथिन, जे घटना अपने पोखराके सुनने होबै। लेकिन सांसद के समस्या के के बुझि देतै, जनता के समस्या के बुझि देतै? वही क्रम में ओ अहाँके ओहि के इंचार्ज के जे बुद्ध एयर के इंचार्ज के फोन करै छथिन, ओ रेस्पॉन्स नहि करै छथिन। तब जाके ओ काउंटर पर कहै छथिन कि भाई प्लेन के अवस्था की छै, अहाँ जानकारी कराउ। ओहो कर्मचारी सब अहाँके जे रंग के व्यवहार देखाबक छै व्यवहार नहि देखा, उल्टे रफ व्यवहार के प्रदर्शन करै छै। स्वाभाविक छै, जब हमसब एगो मानव छी तऽ मानव में कभी काल आवेग अबै छै, ओहि आवेग के जे से रिएक्शन देखा पड़ै छै। अच्छा, उहे रिएक्शन जे छै से ओहिमे अहाँके ओ अपनो कहै छथिन, माने ओहि घटनास्थल पर तऽ हम नहि छी, ओ अपनो सांसद जी कहै छथिन कि हम 1-2 लाख अहाँके टेबुल में डेस्क में मारलियै, ओ घटना स्वीकार करै छथिन। ओहि घटना के एते बड़का साजिश कऽ कऽ अहाँके षड्यंत्र कऽ कऽ जाहि प्रकारके मुद्दा दर्ता भेल यऽ, निश्चित रूपमे हमरा सबके ई बुझा रहल कि राज्य अभियो हमरा सबके साथ जे विभेद के भावना रखने छै ओकर ई प्रतिबिंब भऽ रहल छै। दू दू गो परमेश्वर जी, एहिमे ई बुझै चाहब, 2 गो वीडियो क्लिप खूब चलि रहल छै लोकल मीडियामे आ जे राष्ट्रीय स्तरके मीडिया छै सेहो। एगो सीसीटीवी फुटेज छै जाहिमे प्रमोद शाह जी ओ लात मारि रहल छथिन बुधेरके काउंटरके। नंबर 2 धक्का मुक्की वाला एगो हाथ देल वाला एना कऽ कऽ क्लिप चलि रहल छै। सांसद जी स्वयं स्वीकार करै छथिन जे आक्रोशमे आबि कऽ हमरासँ ओना भेल छै। ठीक, ई 2 गो वीडियो क्लिप के लऽ कऽ आम जनमानस कहियौ चाहे जे कहियौ शंकाके दायरामे आबि गेलै जे सांसद भऽ कऽ एना नहि करऽके चाही छलै। बुधेरके गलती छै, लेटमे सब स्वीकार कऽ रहल छै, सर्विसमे ओ खराब देलकै, लेकिन जे सांसदके तरफसँ जे भेलै सेहो गलत भेलै। दोसर तरीकाके मार्फतसँ संसदमे आवाज उठायल जा सकै छलै या कोनो भी तरीकासँ कयल जा सकै छलै। ई 2 गो चीज जे छै ने, 2 गो वीडियो क्लिप अहाँ सब पर कतौ ने कतौ दिक्कत दऽ रहल है अहाँ सबके। एकदम अपने जे बात कहलियै हमहूँ कहि रहल छी, जब सांसद खुद स्वीकार लेलखिन कि आक्रोशमे हम मानि लिअ घटना घटलै, लेकिन जखन सेकेंड अहाँ क्लिप के बात केलियै विजय सिंह के साथे, अहाँ वो ओहिके कनि गौरसँ देखबै तऽ ओ जब प्लेन चढ़ऽके लेल अगाड़ी बढ़ै छथिन तऽ विजय सिंह हुनका रोकै छै। विजय सिंह के रोकऽ के लेल ओहि जरूरी तऽ नहि, ओहि पुलिस छलै, ओहि प्रशासन छलै, ओकर कर्तव्य छै। विजय सिंह एकटा कर्मचारी छै ओहिके, आ ओ जाकऽ हुनका घेरै छै अगाड़ीसँ, तऽ ओ कहै छै तो साइड हो, हम प्लेन चढ़ऽ जाइ छी। ओहि बाहेक ओ कोनो खासे कभी ओकरा मतलब मारपीट केने छै या कोनो प्रकारके बेइज्जती केने छै नहि देखा रहल छै। ओ ओकरा साइड करै छै, ओकरा कहै छै हट तो, हम प्लेन चढ़ऽ जाइ छी। आब एहिके कोन रूपमे लोक परसीव करतै तऽ ओ तऽ पीपुलके ऊपर छै, जनताके ऊपर छै। हमर एकटा चीज कहके कि एहन अवस्था किया क्रिएट भऽ रहल छै बार बार कि मानि लिअ पीपुल या मतलब कहू सांसद या कोनो व्यक्ति जे ओहिके रिएक्शन देखाबै छै। तऽ हम की कहऽ चाहब, एकर कुल मिलाके यदि बात करबै तऽ जाहि चीजके सेवाके लेल अहाँ पसल खोलने छियै आ ओहि प्रकारके सेवा उपलब्ध नहि करेबै, यदि अहाँ सामान बेचै छी या एक्सपायर डेटवला सामान बेचबै तो पीपुल की चुपचाप रहे, जनता चुपचाप रहे, जनता के उ सेवा उपलब्ध नहीं हो, जनता के लेल कोई नहीं बाजे। आ उ तऽ जनता के प्रतिनिधि छै, उ बजलखिन। हम पहिले कहलियै कि रिएक्शन में जे सामान्य त्रुटि भेल छै ओहिके हम ई नहि कहब कि उ त्रुटि नहि भेल छै, लेकिन ओहि त्रुटि के एते बड़का एकटा रंग दऽ कऽ राजनीतिक प्रतिशोध के हिसाबसँ जे मुद्दा लगायल गेलै, आब तुलना करऽ के छै पब्लिक के कि मानि लिअ जे मुद्दा छै, जेना ओ प्लेन हाईजैक कऽ लेने होइ, जेना ओ प्लेन में तोड़फोड़ कऽ देने होइ, जेना ओ प्लेन के जाय चलऽसँ रोकि देने होइ, मतलब एहि प्रकार के जे ई मुद्दा के प्रकृति देखा रहल छै, ओहि मुद्दा में हुनका फंसा कऽ अखन अरेस्ट कयने छै। तऽ पब्लिक के अहू के बारे में जिज्ञासा राखऽ पड़लै कि ठीक छै, यदि माननीय प्रमोद शाह जी सामान्य जनता के लेल ओहो आवाज उठेलखिन, यदि तकर बावजूदो गलती छै तऽ बहुत रंग के छलफल करा कऽ ओहिके एक्सक्यूज करायल जा सकै छलै, या अपने के सार्वजनिक अपराध के मुद्दा लगायल जा सकै छलै, या अन्य कोनो बात कऽ सकै छलै। लेकिन एते बड़का मुद्दा लगाबऽ के अर्थ की छै कि राज्य चाहै छै कि फंसाबी और फंसा कऽ दमन करी, और दमन कऽ कऽ जे है से बोली के बंद करी, जे एहि गणतंत्र में संभव नहीं छै। कम्युनिज्म व्यवस्था में बात भऽ सकैए, लेकिन देश के जखन गणतांत्रिक संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक व्यवस्था छै, एहिमे पीपुल के या जनप्रतिनिधि के आवाज के बंद नहीं कयल जा सकैए। मुद्दा तरफ बाद में पहिलका बात ई कहऽ चाहै छी जे अहाँ जेना कहली जे एकरा राजनीतिक रंग देल जा रहल छै, आवाज दबाबऽ के बात भेलै। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली कहै छथिन जे यदि कोनो भी व्यक्ति पर आरोप लगै छै या ओ अपराध करै छै, ओकर पद ओहदा सब चीज हटा कऽ अहाँ ओकरा आम जनमानस जकाँ ट्रीट कऽ कऽ ओकरा अथी करियौ। कृष्ण बहादुर महराज संगे सएह भेलै, एखन प्रमोद जी संगे सएह भऽ रहल छै, अरेस्ट कयल गेलै सबके। तऽ राजनीतिक रंग एहिमे जँ यदि राजपा या आम जनमानस बुझाबऽ चाहतै जे राजनीतिक रंग कतऽ भेलै, आरोप लगलै, एगो कंप्लेन केलकै, वीडियो छै, हुनका अरेस्ट कयल गेलै, राजनीति कतऽ एलै एहिमे? हम अपने कहऽ चाहब कृष्ण बहादुर महरा या आफ्ताब आलम जोरे प्रमोद शाह के यदि कोई तुलना कऽ के देखै छै, ओहे अपराध छै। ओ रेप केसमे छथिन, ओ मर्डर केसमे छथिन। ई तऽ मानि लिअ अहाँके जे सामान्य लोकमे एकटा आवेग होइ छै, ओहि आवेगके रिएक्शन देखेने छै। ई कोनो कहबै ई रेप केस या मर्डर या डकैती ई केस नहि छै, ताहि दुआरे ओ दुनूके तुलने केनाइ ई केसके हमरा बुझाइ उएह अपराध छै। दोसर बात के पी शर्मा ओलीके बात करै छी, के पी शर्मा ओलीके राजनीतिक इतिहास उल्टाबऽ पड़त, राजनीतिक बात बुझऽ पड़त, के पी शर्मा जी के की की घटना केने छै देशमे सब उल्टा पड़त। तऽ हमरा ओहिमे नहि जायके अछि। माननीय प्रमोद शाह जी जे रिएक्शन में जे घटना घटल छै ओहि अनुसार के यदि कार्रवाई होइ छै तऽ ओहिमे हमरा नहि बुझाय पब्लिक के कोनो मतलब अहाँके एहि प्रकार के इरिटेशन बढ़ते या एहि प्रकार के कोनो न्यायालय प्रमोद शाह जी संगे उचित न्याय करते या हुनका जे जाहि हिसाबसँ मुद्दा कहै छी मुद्दो गलत लगायल गेलै, गैर सैन्य विमान के रोकऽ के, विमान अवरुद्ध करऽ के जे बात आयल छै, ओहिमे की बुझाय ई मुद्दासँ हुनका छुटकारा भेटतै या जेना सजायके बात सब आबि रहल छै, एस पी ओ साहब काल्हि कहलखिन विभिन्न सजायके प्रक्रिया सब सुनेलखिन, एते दिन तक कैद, की बुझाय अहाँके की हेतै? अब देखो ई तऽ न्यायालय के बात छै। अब न्यायालय के जेना कहै छै ने मुद्दा मुद्दा के प्रकृति गलत छै अहाँ जे कहि रहल छी। जी जी, मतलब मुद्दा तऽ न्यायालय नहि दर्ता करै छै, मुद्दा दर्ता केलखिन जिला प्रहरी कार्यालय, मुद्दा दर्ता के करेलखिन जनकपुर नागरिक उड्डयन कार्यालय। जनकपुर नागरिक उड्डयन कार्यालय के संतोष ढकाल जी के अहाँ बोलेने छलियै, ओ किया नहि एलखिन हँ, एहिए शंका छै। जिला प्रहरी कार्यालय ओ दर्ता केलखिन, जिला प्रहरी कार्यालय ओहि चीजके जे है से फॉरवर्ड केलखिन, हुनका अरेस्ट भेलै, अरेस्ट भेलाके बादमे आइ म्याद थपेलखिन हँ। आब ओ चीज चलि गेल कतऽ, कोर्टमे चलि गेल बात। आब कोर्टके मान्य न्यायाधीश सबके विवेकके बात छै, ओ सब कोन रूपमे ओहि गेलै छथिन, या हुनका सजाय करै छथिन कि साधारण तारीख पर रिहा करै छथिन कि धरुटीमे रिहा करै छथिन कि या की कर दंड सजाय या पूर्व पक्षके लेल थुनाम रखै छथिन, ओ तऽ बादके बात छै। लेकिन ई बात निश्चित छै जे घटना छै, जे अहाँके क्लिप देखा रहल छै, ओहि घटनामे एहि प्रकारके मुद्दा यदि दर्ता होतै तऽ एहि देशमे एकटा बात छै कि कोइ कुछ नहि बोल सकैए। एहि देशमे अन्याय जते होय, अत्याचार जते होय, जनता कुछ नहि बोलि सकै छै। जे निरंकुशतामे संभव छै, जे तानाशाही व्यवस्थामे संभव छै, एहि लोकतांत्रिक व्यवस्थामे संभव नहि छै। यदि मानि लिअ माननीय प्रमोद शाह जी आवाज उठेबते में यदि ओकरा जेल सजाय होइ छै तऽ एहन जेल सजाय भोगऽ के लेल राजपा के अन्य नेता कार्यकर्ता तैयार होतै। नागरिक जनकपुर नागरिक उड्डयन प्राधिकरण कार्यालय के तरफ से मुद्दा दर्ता भेलै, एहिके विषयमे अहाँ सब संगे कोनो मानि लिअ एगो होइ छै ने प्रारंभिक छलफल जे नहि ई भेलै, आपसमे बैस कऽ बातचीत कऽ लै छी, किछु जेना होइ छै ने एगो बीचके रास्ता निकलै छै, एहन प्रकृतिके मुद्दा लगा देनाइ, एहि विषयमे कोनो बातचीत हमरा सबसँ न अखन जनकपुर नागरिक उड्डयन कार्यालय के प्रमुख या कोनो कर्मचारी कोनो प्रकार के बातचीत नहि केलक। तहिना बुद्ध एयर के संचालक होय या अथवा ओकर जे के प्रमुख होय या लगायत के अन्य कोई कतौ नहि। लेकिन हम खुद अहाँके सीडीओ सँगे एसपी सँगे हम खुद बात कैली कि सीडीओ साहब यसलाई कुल डाउन गर्नुपर्दछ, यो कुरालाई धेरै अगाडि बढाउनु भएन। लेकिन ओ सब निरीहता प्रदर्शन के केलखिन कि हामीलाई माथिको आदेश सब हामी के गर्ने। त जब अइए के सीडीओ एसपी साहब निरीहता प्रदर्शन करै छथिन, हुनका केला जिल्लामे शान्ति सुरक्षा करैके जिम्मेवारी हुनकर छै। यदि एहि जिल्लामे कोनो प्रकारके अशान्ति होइ छै ओकर टोटल जिम्मेवारी हुनका ऊपर जेतै, हुनकर मतलब ई जैसे फेल्योर कहेतै, ताहि दुआरे हुनको ई समन्वय करक चाही, ओहो नहि केलखिन। आ हुनका सबके तऽ बाते छोड़ि दू, जे आदमी अपन बात राखैके लेल नहि आबि सकै छै तऽ एहि शंका कयल जा सकै कि आखिर कारण की छै जे ओ अपन बात एहि राखमे। हम अयली अहाँके संगे, हम अपन बात रखै छी, कते ठीक आ बेठीक अपना जगह जनता एनालिसिस करतै, लेकिन ओ अहूमे आबऽके लेल तैयार नहि छै। वही शंका छै, ओ सब राज्यके प्रेशरमे ई मुद्दा दर्ता करेलखिन हँ, ई सब मतियार बनलखिन हँ। जनकपुर नागरिक उड्डयन कार्यालय मतियार बनलखिन हँ, बुद्ध एयर मतलब ओकरा जे है से चाहे पैसा के बल पर होय चाहे पावर के बल पर होय, सरकार के जे है से बाध्य केलखिन हँ, तब ई मुद्दा दर्ता भेलै आ ओहिके आधार पर जे है से माननीय प्रमोद शाह के जे अरेस्ट भेलै और हुनका मुद्दा दायर भेलै। दर्शकवृंद, आइ के अपन विशेष में जनकपुर विमानस्थल के जे घटनाक्रम दिन दिने बढ़ि रहल छै ओहि पर बातचीत कर रहल छी। परमेश्वर शाह जी थे हमरा सबके साथ में। एखन समय भेलै छोट छिन व्यावसायिक विश्राम के, विश्राम के बाद ई चर्चा आगा बढ़ेबे करब। व्यावसायिक विश्राम के बाद अपन विशेष में फेर से स्वागत करै छी। आइ चर्चा भऽ रहल छै जनकपुर धाम विमानस्थल में जे घटनाक्रम भऽ रहल छै ओहि विषय में। राजपा के सांसद प्रमोद शाह जी के एखन म्याद थप कऽ 4 दिन आरो अनुसंधान करऽ के बात अदालत के तरफ से आयल छै। एहि सब विषय के लऽ कऽ आइ हमसब बातचीत कऽ रहल छी। हमसब बजेने छलियनि दूटा प्रतिनिधि अबै, एगो पक्ष एगो विपक्ष, ताहि हिसाबसँ हमरा सबके साथ में राजपा नेपाल के प्रदेश नंबर 2 के प्रमुख सचेतक परमेश्वर शाह जी छथि। जनकपुर धाम विमानस्थल के तरफ से केओ भी व्यक्ति अब अन्य अन्य कारण बता कऽ नहि आबऽ चाहला। परमेश्वर जी, विभिन्न बातचीत भेलै पहिले, एखन आब आबि कऽ जे ब्रेक से पहिले एगो बात अहाँ कहलियै, राज्य के प्रेशर में नागरिक उड्डयन एतऽ के प्राधिकरण, हाँ, की कहै छै, मतियार बनलै, प्रेशर बनलै, बुद्ध एयर के फोर्स पावर, की कहऽ चाहै छी जे मतलब एतऽ न्यायो जे छै ओहो कतौ ने कतौ राजनीतिसँ दूषित हेतै, बड़का आदमीके बेसी पावर, बुद्ध एयर मानि लियौ एते बड़का ऑर्गेनाइजेशन छै तऽ ओ सांसदके फंसा देतै, ताहि हिसाबके बात अहाँ कहऽ चाहि रहल छी? अभी तक के नेपाल के जे मतलब न्याय सम्पादन के देखबै या सुरक्षा निकाय के एक्टिविटीज के एनालिसिस करबै वएह देखा पड़ि रहल छै। हमरे सबके सांसद अहाँके रेशम चौधरी जी के अहाँ देख सकै छी, उदाहरण के लेल अहाँके सामने में अछि जे जनता सन जीतल प्रतिनिधि के साथ की व्यवहार भऽ रहल छै, काल्हि प्रमोद शाह के साथ की व्यवहार होतै ओहिके बारे में ओ एकटा फीडबैक दऽ रहल छै ओ घटना सब। तऽ राज्य जे छै जे मधेसी जनता के हक अधिकार के लेल लड़लै, ओ सब दिन मधेसी जनता के स्वतंत्रता के लेल लड़लै, संविधान संशोधन के आवाज उठा रहल छै, प्रमोद जी हाउस में जनता के पक्ष में बात करै छै, ई सब बात के जे राज्य के नहि पचि रहल छै, संजोग से एकटा घटना घटलै, ओहिमे जोड़ि कऽ चाहै छै कि हिनका साथे उएह व्यवहार करी जे माननीय रेशम चौधरी जी के साथ छै। तऽ ठीक छै, राज्य ई कऽ सकै, राज्य लग सब चीज छै, ओकरा लग सेना छै, पुलिस छै, न्यायालय छै, लेकिन जनता जे होइ छै से भर्डिक्ट अंतिम वएह दै छै, अंतिम निर्णय वएह दै छै। तऽ हमरा सबके जनता पर विश्वास है। अखन के राज्य के जे अहाँके अंग सब छै ओ अंग सब न्याय हमरा सबके साथ अभी तक न केलखिन हँ, काल्हि के दिनमे करतै तकर लेल हम आश्वस्त नहि छी। तकर बावजूदो आब ओ न्यायालयमे चलि गेल छै, न्यायालयके प्रति विश्वास छै लोकके। आब न्यायालय जे डिसीजन जाहि प्रकारके करतै हमरा सबके प्रतिक्रिया या हमरा सबके कार्यक्रम ओहि प्रकारसँ अगाडि बढ़ि सकैए। अखन राज्य ई जे से मतलब अहाँके एकदम नियतवश की कहै छै एकरा, मतलब एकटा षड्यंत्र कऽ के हिनका फंसाबऽके चेष्टा कऽ रहल छै। जुन दिन घटना घटलै ओहिके साँझे भेने जे वायु सेवा सबके जे संस्था छै आयोन, ओ विज्ञप्ति निकालि कऽ कहै छै 7 दिन के अहाँके टाइम अइ, सांसद प्रमोद शाह जी के कार्यवाही करियौ नहीं तऽ विमान ठप हेतै। आब सरकार के एगो ई बात भेलै, आरोप सेहो लगा रहल छै, तोड़फोड़ भेलै, एना भेलै। जखन अरेस्ट कयल जाइ छै राजपा विरोध में छै, सरकार जँ यदि अरेस्ट नहि करतै तऽ दोसर पक्ष इहो आवाज उठा सकै छलै जे नहि एतऽ कानून छोटे आदमी के लेल लगै छै, सांसद मंत्री नेता किछु कऽ दियौ नहि हेतै। एनामे सरकार दुनू दिस से फंसतै या जे कहियौ, की होबऽ के चाही छलै जे राजपा खुश हम रहितै? पहिले कहलहुँ हँ, यदि माननीय सांसद प्रमोद शाह द्वारा जाहि प्रकारके रिएक्शन वे देखायल गेल छै, ओहि रिएक्शन अनुसार के कार्रवाई होइती तऽ हमरा नहि बुझाइत एते बड़का बात होइती। एहन तऽ सब संगे भऽ रहल छै। मानि लिअ बहुत बड़का केकरो अपमान कऽ देलक, कोनो सामान्य तोड़फोड़ कऽ देलक, कोनो किसिमके गाली गलौज कऽ देलक, तऽ ओकरा पर सार्वजनिक अपराध चलै छै, ओकरा एहि प्रकारके काम कयल जाइ छै। लेकिन जे मुद्दाके प्रकृति छै एखनके, एहिके ओहि घटनाके तुलना करऽ पड़तै। हम फेर कहब, अपनेके जोर दऽ कऽ कहब कि घटना और अखन के मुद्दा ई दुनू के तुलना कऽ कऽ एकर विश्लेषण कऽ कऽ एहिके नागरिक समाजसँ आग्रह करबै, एहिके कानून व्यवसायीसँ कते हद तक ल ई मिलल छै। तऽ जे मुद्दाके प्रकृति देखा रहल छै ओहिसँ पूरा पूरी कि चाहे ओ आयोन होय चाहे सरकार होय, ई सब साजिश कऽ कऽ ई एकटा बहाना मात्रे छै, प्रमोद शाहके फसायल जाय, ई नियोजित छै। राजपा सड़क पर उतरल छै काल्हिसँ। अहाँ सबके कार्यकर्ता सेहो जनकपुर धाममे आइ भोरे भोरे चक्का जाम सेहो भेलै। अहाँ स्वयं जाकऽ बुद्ध एयरके कार्यालयमे धरना देलियै। धरना, चक्का जाम, सड़क पर टायर बारनाइ इएह रहतै या एकरा टेबल टॉक के मार्फतसँ सेहो सलटायल जा सकै छै? हमसब एकदम हमसब तैयार छी। यदि राज्य पक्ष या राज्य पक्ष के प्रतिनिधि या नागरिक उड्डयन कार्यालय या बुद्ध एयर के मतलब की कहै छै प्रतिनिधि बैठ कऽ राष्ट्रीय जनता पार्टी संगे छलफल करतै, ओहोके लेल हमसब तैयार छी। छलफले तऽ सबके निष्कर्ष छै, कतबो कुछो होतै अंतमे जाकऽ छलफल करही टा पड़तै। यदि छलफल कऽ कऽ अखन करै छै तऽ राज्यके बहुते नुकसान नहि होतै, देशके बहुते नुकसान नहि होतै, जिलाके बहुते नुकसान नहि होतै। इहे घटना प्रति घटना बढ़ैत जेतै, तकर बाद यदि वार्तामे अबै छै तऽ ओहिसँ उपलब्धि नहि भेटतै। तऽ अपनेके ई टीवी मार्फत हम आग्रह करऽ चाहबै कि एहि समस्याके बैठ कऽ छलफल द्वारा निराकरण कयल जाय, प्रमोद शाह जीके ससम्मान रिहा कयल जाय। हमसब बैठ कऽ बात करऽके लेल तैयार छी। यदि एहिके कोइ ई बुझि होतै कि मानि लिअ प्रमोद शाहके थुनि कऽ आ तब हम जे छै समस्याके समाधान करऽ चाहबै, तऽ राजपा एहि बातमे बिल्कुल सहमत नहि छै। प्रक्रिया अनुसार अहूँ आगाँ आउ, हमहूँ आगाँ आबै छी, दू डेग अगाड़ी दू डेग पछाड़ी होकऽ वार्ता करऽके लेल हमसब तैयार छी। एखन जखन हम अहाँ रिकॉर्डिंग समाप्त करबै ताहिके बाद सेहो राजपाके कार्यक्रम रहल छै, सर्वदलीय सर्वपक्षीय अहाँ सब बैठक बजेने छी, आमंत्रित केने छी सबके। कतेक आस बुझाइए जे आरो राजनीतिक दल या अन्य अन्य पक्ष सेहो अहाँ सबके एहि स्टैंडमे साथ देता? हमसब आशा केने छियै, साथ देता नहि देता ओ तऽ मानि लिअ हमसब बैठक करबै तखन ओ पता चलतै। लेकिन हम पब्लिक के या एक संघ संस्था के अथवा एक दल के या एक नागरिक समाज के एहि दुआरे बोलेलियै ई बात के लेल कि प्रमोद शाह एकटा निमित्त पात्र भेलै। प्रमोद शाह सिर्फ राष्ट्रीय जनता पार्टी के सांसद नहि, ओ एकटा सांसद मात्रे नहि, ओ जे आवाज उठेने छै ओ सही छै कि गलत छै, भले ही उसके रिएक्शन में जे घटना घटल छै ओहि प्रति छलफल कयल जा सके, लेकिन राज्य जे प्रकार के ओकरा साथे व्यवहार केलकै एहि के बारे में जनता के राय बुझनाइ जरूरी छै। यदि पार्टी के मात्रे कार्यक्रम करऽ के रहितै तऽ हमसब अपने हिसाब से सब कथू कऽ लैतियै, लेकिन कहली नहि, एहि जब हमरा सबके हुनका डिफेंस में यानी प्रमोद शाह जी के डिफेंस में प्रमोद शाह जी के पक्ष में यदि बात करे के छै तऽ एक जनता के राय बुझनाइ जरूरी छै, एहि के नागरिक समाज के राय बुझनाइ जरूरी छै, एहि के जे मतलब अहाँके दल सबके राय बुझनाइ जरूरी छै कि हुनकर आवाज यदि गलत छै तऽ की होबाक चाही, यदि सही छै तऽ हुनका पक्ष में वकालत करे के चाही कि नहि चाही। हमरा सबके हुनका साथे छलफल छै। हमरा विश्वास है जे प्रमोद शाह जी के जे 27 गते के जे मतलब अहाँके घटना छै, हमरा बुझाइ जनता के पक्ष में छै, जनता के लेल छै। यदि सजाय देबऽ के छै तऽ एते बड़का घटना घटलै हँ, एते बड़का अहाँके प्लेन के सब दिन आइयो 4 घंटा लेट अयलै प्लेन, अपने सबके कतऽ पता अछि। एहि प्रकार के रवैया सब दिन रहतै तऽ की बुद्ध एयर के सजाय हो पड़लै कि नहि पड़लै? नागरिक उड्डयन कार्यालय के हम अहाँके कहऽ चाहै छी वीआईपी कक्ष छै, अहाँ बाथरूम जाकऽ ओहिमे देखू जनरल जनता के लेल कते गंदा रहै छै। वीआईपी कक्ष के टॉयलेट होय या जे मतलब बैठक कक्ष छै कते फोहर रहै छै। कि नागरिक उड्डयन कार्यालय जे टैक्स लै छै जनतासँ ओकर की कर्तव्य छै? ओकरा कार्रवाई होबक चाही कि नहि होबक चाही? तऽ ओकरा बारेमे कोइ नहि बोलै छै कि मतलब ओकरा कार्रवाई होबक चाही, ओकरा ई कयल जायके चाही। आ जब राजपा के एगो सांसद यदि जनता के पक्ष में बोलै छै या जनता के लेल बोलै छै, आ यदि ओकरा से कोनो सामान्य त्रुटि भए छै तऽ ओकरा सजाय होबक चाही कहि कऽ एहि प्रकार के राज्य विश्लेषण करै छै। तऽ आब हमसब जनता के बीच में जा रहल छै, आब जनता के जे निर्णय हेतै ओहि अनुसार के हमरा सबके कार्यक्रम अगाडि बढ़ेबै। एहने किछु घटना एनआरएन के प्रतिनिधि काठमांडू के अध्यागमन विभाग में सेहो केने छलाह, जरिमाना लऽ कऽ छोड़ि देल गेलै। जुन दिन ई घटना भेलै जनकपुर में, चितवन में सेहो अहिना होइ छै, वैदेशिक नागरिक द्वारा तोड़फोड़ कयल जाइ छै, अपन प्रकट कयल जाइ छै सर्विस खराब के कारण। घटना के चरित्र लगभग लगभग सब तर बराबर छै, एक जगह कार्यवाही अलग छै, एक जगह कार्यवाही अलग छै। अहाँ शुरुओमे कहलियै राज्यके सुनियोजित षड्यंत्र छै, आम जनता एहिके लेल की कऽ सकै छै? निश्चित रूप अपने उदाहरण देलियै कि काठमांडूमे एनआरएन अध्यागमनमे कोनो घटना घटबै छै तऽ ओकरा सम्मानित जुर्माना कऽ के छोड़ल जाइ छै। चितवनमे जे वैदेशिक रोजगार से आयल छै ओ कोनो घटना घटै छै तऽ ओहि चीजके समाप्त कऽ देल जाइ छै। लेकिन माननीय प्रमोद शाह जी एकटा सामान्य घटना घटा देलकै तऽ एहि प्रकारके मुद्दा झेलऽ पड़ै छै। तऽ निश्चित रूपमे एकर न्याय जनताके करऽ पड़तै, एहिके लेल जनताके आवाज उठाबऽ पड़तै। ओ जनताके लेल बोलल छै तऽ जनतोके बोलऽ पड़तै हुनका लेल। यदि जनता नहि बोलै छै तऽ निश्चित रूपसँ एहन घटना सब घटैत रहतै, जनता सब दिन पीड़ामे रहतै, पीड़ित रहतै, जनताके वाक स्वतंत्रता बंद भऽ जेतै, जनता पर अन्याय होतै। जब माननीय सन सन लोकके न्याय नहि भेटतै, जे एकटा देशके प्रतिनिधि छै, एकटा अहाँके प्रतिनिधि सभाके सदस्य छै, ओ जनताके लेल बोलै छै, तऽ जनताके भी कर्तव्य छै हुनका पक्षमे बोलऽ पड़लै, हुनका रिहाईके लेल आवाज उठाबे पड़लै। हमरा सबके एहि प्रकारके प्लानिंग कऽ के अगाडि बढ़ऽ पड़लै। ई हमर चाहना अइ, हमर आकांक्षा अइ, हमर इच्छा अइ। आब जनता की करथिन ओ आब अखन जे 2 बजे हमसब बैठक रंगने छै ओहिसँ जे निर्णय हेतै, जे जनताके फीडबैक हेतै, ओहि अनुसारके हमसब कार्यक्रमके अगाडि बढ़ेबै। लेकिन प्रमोद शाहके रिहाई होय ई हमरा सबके मांग रहतै। प्रमोद शाहके जे है से मतलब जे गलत किसिमसँ मुद्दामे फसायल गेल छै ओ मुद्दा फिरता होय, और एक नागरिक उड्डयन कार्यालय, एक बुद्ध एयर, ओ सब जे है से ई मुद्दा फिरता लऽ कऽ सामंजस्यता करे, छलफल करे, और छलफल से जे निर्णय होते ओहिके सब कोइ स्वीकार करी, एहि तरफ अगाडि बढ़े, ई हमर धारणा अछि। एक तरफ इहो बात आब आबि रहल छै जे राजपा के सांसद पर एना भेलै तऽ राजपा एतेक विरोध उठा रहल छै। प्रदेश 2 में सरकार में सहभागी छै राजपा, मंत्री सचिव कुटपीट प्रकरण भेलै। जनकपुर धाम उप महानगरपालिका में मेयर साहब के सामने में एगो वार्ड अध्यक्ष से सेवाग्राही पर दुर्व्यवहार होइ छै, ओहिमे राजपा नहि बजै छै। तऽ खाली अपने सांसद के लेल बजतै कि जनतो के लेल बजतै राजपा? एकदम जनतो के लेल बजतै। ओ जनता जिनका साथे एहन दुर्व्यवहार भेलै, जिनका साथे कोनो बदमाशी होइ छै, ओहि प्रकार के एकर लबिंग नहि भेलै होइत। ई त्रुटि छै, ई कमी कमजोरी छै, अहूँके पक्षमे बाजऽ पड़त। चाहे मानि लिअ हमरे पार्टीके मेयर केला नहि, उपमेयर केला, चाहे हमही प्रदेश सभा केला नहि, हमरे सरकार केला नहि होय, एहिके पक्षमे अहाँ सचिवके बात केलियै, राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल ओहिके विरुद्धमे आवाज उठेने रहे कि भाई मंत्री सचिवके जे प्रकारके व्यवहार केलकै ओ गलत छै, ओहिके जे है से मतलब अहाँके वार्ता द्वारा ही समाधान होबाक चाही। भेलै, समिति बनलै, वार्ता भेलै, छलफल भेलै, ओ समस्याके समाधान भेलै। तहिना कोनो भी चीजके जतेक अहाँ क्लिष्ट बना कऽ अगाडि बढ़बै, जेना ई घटना छै, यदि एहिके प्रशासन, एहिके नागरिक उड्डयन कार्यालय या बुद्ध एयर या राज्य पक्ष यदि एकरा कॉम्प्लिकेटेड बनबैत जेतै तऽ निश्चित रूपमे राष्ट्रीय जनता पार्टी लगायत एहिके नागरिक समाज, एहिके संघ संस्था, एहिके आम नागरिक एहिके प्रतिवाद करऽ के लेल बाध्य भऽ जेतै। प्रतिवाद करतै तखन समस्या बढ़ि जेतै। एगो चीज, परमेश्वर शाह प्रदेश सभा सदस्य के नाते जँ यदि हुनकर पार्टी से ककरो दुर्व्यवहार हेतै, ओ पीड़ित व्यक्ति परमेश्वर शाह लग पहुँचै छै तऽ परमेश्वर शाह हुनका अगेंस्ट में ठाढ़ हेतै कि नहि अपने पार्टी के विरोध में? एकदम होतै। अखन तक हम रिकॉर्ड बताबै छी, कोनो एहन साथी ई कहि दो, चाहे राष्ट्रीय जनता पार्टी नेपाली के लोग हुनका संगे कोनो बदमाशी केने होय या कोनो अन्य पार्टी के लोग, ओ हम अहाँके पीड़ित के पक्ष में उठऽ के लेल, पीड़ित के पक्ष में बाजऽ के लेल हरदम तैयार छी आ बजैत रहब आ करबै। ई हमर जे से अपन जे राजनीति के सिद्धांत अछि। आब 2-3 गो विषय जे छै ओहिके संक्षिप्त जानकारी लै छी। प्रमोद शाह जी संगे एना भेलै, ठीक छै। दोसर बात जे छै जाहिपर ध्यान आरो जायके चाही, जे अहाँ सेहो मेंशन केलियै जे नागरिक उड्डयन कार्यालयके जे सेवा प्रदायक जे सिस्टम जे छै, विमान डेली लेट एनाइ, लेट जेनाइ, ओहिसँ विभिन्न काज हर्जा होइ छै। एगो बात ई भेलै। दोसर बात ई अबै छै जे जे हर्जाना भेटऽके चाही, मानि लियौ जेना अलग अलग जगह पर छै, यदि एयरलाइंस लेट होइ छै अल्टरनेटिव ताकल जाइ छै, रिफंड कयल जाइ छै, एतऽ सेहो नहि होइ छै। एहि सब चीजके लेल आब एखन प्रदेश सरकारमे अहूँ सब छियै, केन्द्र सरकारमे सेहो किछु किछु आवाज उठाबऽ पड़लै। मानि लियौ मुद्दा सेरा जेतै, प्रमोद शाह जीके हटि गेलै, लेकिन ई जे सर्विस प्रोवाइड जे छै जनताके, एहिके लेल की की कयल जेतै? निश्चित रूपसँ ई हमरा सबके लेल एकटा मतलब अहाँके लेसन अछि। मानि लिअ आइ घटना घटलै तऽ सब कोइ एकरा जे है से अपना दिमागमे, अपना माइंडमे रखल लिअ। ई घटना सेरेलाके बादमे माइंडमे से हटा देबै तऽ फेर काल्हि दोसर घटना घटि सकै। एहिके लेल प्रदेश सरकार होय, प्रदेश सभा होय या प्रतिनिधि सभा होय, राष्ट्रीय सभा होय, सब जगह ई बात उठे पड़लै। और जेकर एयरलाइंस से जे प्रोपराइटर के हुनका संगे बात करे पड़लै, कैलाकि ई अपने एयरलाइंस संघीय सरकार के मातहतमे छै। संघीय सरकार लाइसेंस दैत होतै, हुनका हुनका अनुमति दैत होतै, ओहि अनुमतिमे सब चीज लिखल होतै कि मानि लिअ पब्लिकके हम ई सेवा देबै, एहि प्रकारके व्यवस्थापन करबै, ये हमर टाइम टेबुल ई रहतै, यदि ओहिमे नहि होइ छै तऽ हुनकर जे से संघीय सरकार ओकरा जे से दंडित करबाक चाही। संघीय सरकार पब्लिक प्रति उत्तरदायी होबक चाही, न कि कोनो एकटा सर्टेन एयरलाइंस के प्रति उत्तरदायी होतै। ताहि दुआरे ई हमरा अहाँ सबके कंसर्न के विषय छै, हमरा अहाँ सबके विषय छै, एहि विषय के उत्थान होबक चाही और जे व्यवस्थापन पक्ष में कमजोरी सब छै ओकरा सुधार होबऽ पड़लै, चाहे नागरिक उड्डयन कार्यालय। हम पूछै छी प्रत्येक एयरलाइंस के यदि प्लेन डिले होइ छै, कुछो होइ छै, तऽ कम से कम चाय प्रोवाइड करऽ के या सर्टेन हल्का नाश्ता प्रोवाइड करऽ के या हुनका सबके समय समय पर सूचित करऽ के, ई सामान्य बात भी एक एयरलाइन सब नहि कऽ रहल छै। जे पब्लिक के लेट भेलै तऽ रातिमे ओ कतऽ रहतै ओकर व्यवस्थापन करऽ के। अब एके बेर अहाँ अनुत्तरदायी जकाँ बात करबै, आब हमर कोनो जिम्मेवारी नहि अइ, तऽ बड बड़का चीज भऽ गेलै, ओतऽ तऽ बैसऽ के व्यवस्था नहि छै, नहि छै। तऽ हम ई कहलै एहि सबके व्यवस्थापन होइ पड़लै, एहिमे सुधार होइ पड़लै। ओहिमे एज ए प्रदेश सभा सदस्य हमरो जिम्मेवारी अछि, प्रदेश सरकार के जिम्मेवारी अछि, अहाँके संघीय सरकार के जिम्मेवारी छै, हमरा यहाँ पब्लिक सबके जिम्मेवारी छै कि ई व्यवस्थापन के सुधार केना हेतै। नहि यदि सुधार होइ छै तऽ अखन खास कऽ कहबै तऽ बुद्ध एयर के बात छै। बुद्ध एयर के मतलब ई बाध्यता तऽ नहि छै कि जनकपुर में हम 4 गो फ्लाइट उड़ेबे करबै। यदि हुनका फ्लाइट के संख्या कम छै, प्लेन के संख्या कम छै, तऽ ओ एकेटा टाइम दौथ, दुएटा टाइम दौथ, ई तऽ नहि छै 4 गो आ अगोटि लै छी सब लाइन आ अहाँ समय पर प्रोवाइड नहि करबै सर्विस, तऽ ई गलत बात होतै। ताहि दुआरे एहिमे सुधार आबऽ पड़लै। एगो आरो विषय जे अबै छै, जोन व्यक्तिके लेल प्रमोद जी जेना कहलखिन जे एगो स्वास्थ्यसँ सिकिस्त व्यक्ति छलै, स्वास्थ्य उपचारके लऽ कऽ भी प्रश्न उठै छै। मानि लियौ नेता केओ भी लोकल लेवलके होइ या प्रधानमंत्री अपने स्वास्थ्य उपचारके लेल विदेश चलि जाइ छथि या बढ़िआँ जगह पर चलि जाइ छथि। आम जनमानसके एगो आरो घटना छै, प्रदेशे 2 के व्यक्ति, रौथटके व्यक्ति, ओहि दिन जाम लागल रहै, मरि गेला। काल्हि परसू के ई घटना छै, 2 घंटा हुनका इंतजार करऽ पड़लै। स्वास्थ्य सेवा बढ़िआँ देबऽ पड़लै अपने जगह पर, इहो विषयमे कतौ ने कतौ बात उठऽके चाही, ई छूटि रहल छै एहि चीजमे एकदम। ओना अपना प्रदेशमे बहुत चीजके आवश्यकता छै, स्वास्थ्यमे जेबै तऽ ओहने अवस्था छै, शिक्षामे जेबै तऽ ओहने अवस्था छै, मानि लिअ जतेक क्षेत्रमे जाउ, कृषिमे जाउ, यातायातमे जाउ, जल स्रोतमे जाउ, सब जगह। जहाँ तक अपने जे स्वास्थ्यके बात कहलियै, निश्चित रूपसँ हमरा सबके अब देखियौ संविधानमे जे व्यवस्था छै ओहिसँ हम अहाँ बाहर नहि जा सकै छी, ई संवैधानिक दायरामे। अखन संघीय सरकार हमरा सबके सरकारके यानी प्रदेश नंबर 2 सरकारके जमा 7 गो हॉस्पिटल हैंड ओवर केलखिन हँ। वीरगंजके उप क्षेत्रीय अस्पताल केंद्र अपने रखलखिन हँ, सप्तरीके गंजन नारायण सिंह सगरमाथा अंचल अस्पताल ओ अपने रखलखिन हँ, एकटा जनकपुर अंचल अस्पताल आ बाकी अन्य जिलाके जिला अस्पताल हमरा सबके हैंड ओवर केलखिन हँ। आब ओकर अवस्थाके बारेमे अहाँके सब बुझले अछि, हमरा सब लग बजटके की अवस्था छै, मैन पावरके की अवस्था छै, ओ भरखरे अहाँके हैंड ओवर भेलै, मतलब मुश्किल 4-5 महीना भेलै। आब ओकरा व्यवस्थापन करऽमे एके दिनमे एके रातिमे ई सम्भव नहि छै। हमरा सबके चाहना छै कि हमसब जे बाहर जा रहल छी इलाजके लेल ओ जनकपुरेमे होइ, एही प्रदेश भीतरमे होइ, ओ हमरा सबके भी चाहना है, हमरा सबके नीति तथा कार्यक्रम भी बात छै। लेकिन समय कम भेलाके चलते, साधन स्रोत कम भेलाके चलते ओहि ढङ्गके व्यवस्थापन हमसब अखन नहि कऽ सकलियै। अखन जब तक व्यवस्थापन नहि भए छै तऽ पब्लिकके जतऽ सुविधा भेटतै ओतऽ जाय पड़लै। अपने ही कहलियै बस रुकै छै तऽ मानि लिअ रौथटके एकटा बच्चाके एक्सपायरी होइ छै, आइ मानि लिअ ओ दिलीप सहगल जी जे किडनीके पेशेंट छथि, यदि ओ समय पर नहि पुगतै ओ एक्सपायर हो, तऽ एकर जिम्मेवारी के लेतै, ओकर क्षतिपूर्ति के देतै? एहि सबके बारेमे हमरा सबके बातचीत होबाक चाही और व्यवस्थापन जे छै एयरपोर्टके अथवा एयरलाइंसके ओ जे से बढ़िआँ होइ, ई हमरो सबके चाहना है। एहि घटनासँ हमरा सबके लेसन सीखक चाही और एहि पक्षमे सुधार होबाक चाही। कार्यक्रम के सबसँ अंतिम प्रश्न, एखन जे आब ई घटना सब भऽ रहल छै, राजपा नेपाल अपना तरफसँ 2-3 गो बात जेना एलै, मुद्दाके बात एतै, ओहिमे स्वास्थ्यो अहाँ सब जोड़ि देबै या उम्मीद करबै, ताहिके बाद सर्विसके बात सेहो आबऽ पड़लै, एहिके निवारण आंदोलन भऽ रहल छै, ठीक छै, लेकिन वार्ता होबऽ पड़लै। राजपा कोन हिसाबसँ प्रयास करतै जे जतेक जल्दी होइ, जतेक सहज तरीकासँ होइ, खत्म भऽ जाय, आ जँ यदि नहि हेतै तऽ राजपाके कार्यक्रम की रहल छै आगाँ? हमसब अभियो चाहै छियै कि राज्य पक्ष एकरा वार्तामे अबै, एकरा जोरे वार्ता करे, मानि लिअ जे समस्या सब छै ओ समस्या सब बैठ कऽ छलफल कयल जाय, छलफले द्वारा एकर समाधान होतै। हमरा जे प्रकारके जानकारी भेटल अइ, हमर केंद्रीय अध्यक्ष संयोजक जी सब अखन प्रधानमंत्रीसँ या संबंधित निकायके मंत्री सबसँ ओ छलफलमे छथिन। हमरा बुझाइए एक आध दिनमे एहि समस्याके समाधान तरफ आगाँ बढ़तै। हमसब नहि चाहै छी कि सांसद प्रमोद शाह जी के ऊपर मुद्दा चला कऽ और एहि प्रदेशमे अथवा एहि देशमे आंदोलन होय, ई हमरा सबके चाहना नहीं है। लेकिन जब हुनका पर ई मुद्दा चलबे करतै, जब एहि प्रकारके अन्याय अत्याचार होबे करतै, तऽ हमरा सब लग दोसर कोनो विकल्प नहि छै। जनता लग एकेटा विकल्प छै, जनता अपन जे छै अहाँके आंदोलन कऽ सकैए, विद्रोहमे जा सकैए, विरोधमे जा सकैए, ओकरा हमसब नहि रोकि सकै छी। कैला ई जनताके न्याय खोजैके मान लिअ माध्यम छै। एहि आंदोलन मार्फत, विरोध मार्फत, विद्रोह मार्फत ओ अपन न्याय खोजै छै। ताहि दुआरे हमसब चाहबै कि हमर जे केंद्र के संयोजक जे छथिन, अध्यक्ष सब छथिन, हुनका संगे सरकार वार्ता करे और एहि लोकल लेवल पर भी जे एक स्थानीय प्रशासन, एक नागरिक उड्डयन कार्यालय या एयरलाइंस, ई सब वार्ता में अबै, वातावरण बनबै, हमर प्रमोद जी के मुद्दा फिरता ले, हमसब बात करी, छलफल करी, ओहिसँ जे निर्णय होतै सब भी मानी। बहुत बहुत धन्यवाद परमेश्वर जी, अहाँ एनो बातचीत केलहुँ। ल, बहुत बहुत धन्यवाद अमित जी, जे दू शब्द ई घटना परिघटना के बारे में राखे के अवसर प्रदान केली। धन्यवाद। दर्शकवृंद, आइ के अपन विशेष में बातचीत के सिलसिला एतै समाप्त होइत अछि। हमसब फेरसँ उपस्थित हेबे करब, ताधरि के लेल संपूर्ण यूनिट के तरफ से विदा मांगै छी। अपन टेलीविजन देखैत रही। नमस्कार।